भीख नहि देबै? नहि कियो छियै ये मलकिनी? कियो नहि छै। जाइ छियै दोसर यहाँ देखै लए, देत कि नहि देत। भूल गए रे हर बात, मगर तेरा प्यार नहीं भूले। हम भूल गए रे हर बात, मगर तेरा प्यार नहीं भूले। क्या क्या हुआ दिल के साथ, मगर तेरा प्यार नहीं भूले। हम भूल गए रे हर बात, मगर तेरा प्यार नहीं भूले। या मालकिनी, ये या मालकिनी, कोई न बोलै छै। ये मालकिनी, ये देखै छियै जा कऽ देतै कि की करतै नहि करतै। भरि गाँवसँ मांगि कऽ एलियै, लेकिन केओ नहि देलकै। देखै छियै, एकटा दूटा रुपैआ देलकै हन आ चूड़ा देलकै हन। आब एहि दुआरीमे देखै छियै जे एहि घरमे की करतै नहि करतै। ये मालकिनी, ये ये मालकिनी। के छी? हम भीख मांगनी छी, कनि भीख दिअ ना। सौंसे गाम मांगि कऽ एलियै चाची, हमरा केओ नहि देलकै हन भीख, बुझलियै? के देलक भीख? केओ नहि चाची देलकै हन हमरा भीख। भूखो लागल है। अहाँ कानै छी किए? हम की कहब चाची, हम किए कानै छी। की भेल ये? की होत, हमरा कनि भीख दिअ ना। अच्छा, एतै बैठू, हम लऽ कऽ आबै छी। आउ। मोबाइल निकालै छी, बड़ी देरसँ नहि देखलियै हम, देख लै छी। रे मंगला रे, रे मंगला, हमरा छोड़ि कऽ तू कतऽ चलि गेली रे? हम भटकै छियै। रे मंगला रे, केना कखना कऽ तू हमरा छोड़ि देली रे? केहन तू निदार्थ भऽ गेली रे? रे मंगला रे, तू हमरा लिअ। दियौ चाची, एहिमे तो कतेक ये? प्रेम तू हमरा से करै छली रे मंगला। मंगला, ई अहाँ की बाजि रहल छी ये? आँय? ई अहाँ मोबाइल में अहाँ चुम्मा लै छी आ कहै छियै रे कते बेईमान भऽ गेली रे मंगला। रे मंगला, रे मंगला, केना हमरा छोड़ि कऽ चलि गेल? ये? रे मंगला, पागल बना मंगला देलक के रे। छी अहाँके से? हो चाची। हाँ? हो। की अहाँके बेटा? नहि, हमर घरमे हमर लवर छलै, ओ हमरा से बियाह केने छलै। बियाह केने छलै? हाँ, पहिले हमरा से सुनू ने चाची, हम सबटा कहानी हम कहै छी। हमर दिल के बात सुनै वाला चाची हमरा केओ नहि। की भेल अहाँ साथ? चाची, हमरा साथ बहुत बड़ा घटना भेलै। हम की कहू अहाँके, हम कि हम बेटिए बराबर है। की भेल बोलू ने? शादी भेल रहे से ओतऽ से भगा देलक? हाँ, मंगला नाम के लड़का छलै। हम देखै छियै, इएह लड़का छियै। कोन लड़का? यही, इएह। कहाँ ये? इएह। कहाँ देखाय? मोबाइल हमरे आयल यऽ। की भेल तब हम मोबाइल देखै छी? तऽ ई हमरा से पहिले प्यार प्रेम करै छलै, बुझलियै? बड चाहै छलै ओ हमरा, तऽ बियाह कऽ लेलकै। बियाह जे केलकै तऽ हमरा साथ बुझिते छियै, गलतो व्यवहार भेलै। हमरा पेट मे 5 महीना के बच्चा है चाची। एकर बाद ई हमरा छोड़ि देलकै, बुझलियै? हम केहन छलै बजर खसुआ आई बेचारी के। देखियौ, 5 महीना के पेट में बच्चा छै आ तब उ छोड़ि देलकै। देखो ये के छै। देखियौ ने, ये आबै। लाइट बढ़ाइयो ने, लाइट बढ़ाइयो ने। हैया, लाइट बढ़ल छै। लाउ तऽ देखो। देखियौ ने, लाइट बढ़ा देलियै ने। हम केना कऽ ई दुनियामे जीबै? हे भगवान, ई तऽ हमर बेटा छी मंगला। हमर जिंदगी बनेलहुँ रे मंगला रे, कतऽ गेला रे? केकरा मोबाइल में कतौ सब फोटो एलै? कते तू हमरा एहि से बहुत प्यार सारा करै घटना रहै छै। कहना तू हमरा अहाँ एते बैठू तऽ। अहाँ एते बैठू। देखलियै ने चाची? एते बैठू, हम आबै छी पता लगा कऽ। रे मंगला, मंगला। हम की कहियो तोरा? की कैली हना? कोनो लड़की के तू जीवन खराब कैले हन? लड़की के? हाँ। कोन लड़की के? कोन लड़की के? एगो भीख मंगनिया के तू जीवन खराब कैले हन? ना। ना अगर चल अखन तो देखबै छोड़ त आइ तोरा मारत मारत तोरा पीठी के छलनी हो जाय छौ। चल छुता कलम खींचते केहन तू हमरा उम्मीद नहि छलै एते पढ़ा लिखा कऽ तोरा हम केहन सबटा माइक में मिला देले। ये कोनो भीख मंगिया साथ हम नहीं गलत काम के चल देख। चल तू रे मंगला रे, देख केना के तोरा बोलबो रे मंगला हम रे। देखी पहले रे मंगला ई छोरी यहाँ पर केना चले ले? केना चले ले? सब तोहर चाइल करतूत से एतऽ अइले हना। कते तू हमरा चाहे चली रे मंगला। रे तू एते बड़ा घटना कैले रे बजर खसुआ, एको बेर तू बदला लाज लिहाज भेलौ जे बेचारी के साथ तू एते बड़ा घटना कैली? एको दिन लाज लिहाज के तोरा जे छै से प्रति ख्याल नहीं लो, विचार नहीं लो। बाप तोहर एते बड़ा पद पर अब तेकर बेटा एते जे छै से गटर में मिला देली, तू नीच मिट्टी में मिला देली सबटा मान मौत। बाजने रे बाजने रे सारा दुआ बाजने। त की भ गेलै गे? ओनाहिते जब तक बाल बच्चा नौजवान रहे त ओनाहिते गलत कनी मनी करते रहलिए, तै के मतलब की तू कर तोरा करे के मतलब की? गलत के नहीं मिली भले। हाँ तू कैली हाँ हे बेचारी के आखिर केकरो बेटी छै, 5 महीना के बच्चा एकरा पेट में पाल रहल छै, अब एकरा शादी विवाह हेतै? कौन सा बड़का बात हो गेलै, पैसा दऽ दही बस नुकसान करवा लेते। हे भगवान रे, नुकसान कर लेते तू एकरा जिंदगी से तू खिलवाड़ करही। जिंदगी के साथ कुछ नहीं खिलवाड़ के जाने खिलवाड़ नहीं। सुन एकरा साथ हाथ तोरा जे छै से बियाह कर हमरा सामने में, एकरा अब हम अपना घर के जे छै से बहू बना लै छी। तू जे छै से बात मान, एते बड़ा जे छै से जुलुम कैली हन आ तब जे छै से हम नहि जानै छियै। रे मंगला रे, रे मंगला रे, केना के तू हमरा भूल गेली रे? से पहिले कह त। ए, छोड़ रे ना। मंगला, रे केना तू करे छे रे? हट ना, पैर छोड़ ना। रे तोहर वाला हमरा 5 महीना के बच्चा हो पेट में, तकर बाद तू हमरा एहन स्थिति के खबा गेली रे मंगला। रे मंगला हम केना रहबै रे? देखी त केहन फेस भऽ गेलै, केहन उलिया भऽ गेलै हमर सब चीज रे। हम एहने रहियै रे, ऐसे कहना रे मंगला रे। हट हट रे आब हमरा ये निकाल लगना से बाहर, ई नाटक ड्रामा हमरा नहीं नीक लागि रहल। अरे सुन, निकल ना, निकल निकल बाहर। अरे मार दे, आखिर केकरो बेटी छै, एकरा शादी विवाह हेतै, एकरा साथ तू खेलवाड़ करही, आज तू एकरा धक्का मारि के भगबै छी। आज तोहर खून, तोहर खून एकरा पेट में 5 महीना के पालि रहल छै। अभी हमर जे छै से इज्जत भेलै, हमरा घर के बहू भेलै। तो बहू भेलै तो तू घर में रख ले, हम चल लियो बाहर। तू बाहर कतऽ गेली? रे मंगला रे, कतऽ जाइ छी तू रे? तोरा एक बेर कहली छोड़ के हमरा पीछा सामने केना में छोड़ तोरा दे? जे छै से हाँ? हमरा पीछा हम छोड़ दियो तोहर। हमरा घर तक केना पहुंच गेलै? कतऽ हमरा खून हमरा पेट में छौ, केना हम तोरा छोड़ पैसा ले दियो दी, मंगला? पैसा ले जो कोनो डॉक्टर के पास। ना हम पैसा नहीं लेबै। सफाई करवा ले जो। हमरा प्यार के निशाना रहत, एहन बात हमरा नहीं करे मंगला रे। ये छोड़ ना। नहीं छोड़बो हम तोरा, तू अपना घर में हमरा रख ले। जिंदगी में हम तोरा रख सकै छी की बुझली? हम कहियो नहीं। छोड़बो। तो प्यार छोड़। सुन हमरा सामने में तू सिंदूर डाल, अपना घर के बहू बनेबे। ये हम एकरा से बियाह करबै? हां जहिया तू अपन खून एकरा 5 महीना के पेट में पाल रहल छै, तहिया तू हमरा से पूछले, तहिया तू ई सोचले जे एकरा साथ हम जे छै से एते बड़ा घटना नहीं करबै। आइ काल्हि के आबै वाला डेट में हमर की हेतै नहीं हेतै तखन तऽ तू नहीं सोचले। अखन तू बहुत इज्जत मान सोच रहल छै। तोरा लोक चक्कर में सुनतौ, पागल भऽ गेलियौ। अखनी थाना चलि जेतौ तऽ तोरा जे छै से फुर्सत नहि हेतौ। ई जे छै से मकान देखबै छी सारे जे छै से मिट्टी में मिल जेतै। एहिके लऽ कऽ तू सोच मंगला, अखन तू जे छै से हमरा घर के बहू बना ले। धर सिंदूर हाथ। तोरा देख ले। देख हम धर। जिंदगी कटे जियो रे मंगला। बाप रे बाप मंगला, हमरा उम्मीद नहीं रहे जे एते बड़ा तू हमर बेटा एते बड़ा घटना करबी। दही दही सिंदूर दही ने बजा खसुआ। हमरा अपना दही न रे दही। निधा तू भऽ 5 बेर जो। बाप रे बाप, छुतहर कलंखी बेटा। कनिया एहिके छोड़ू। चाची हमरा अपन बेटी बुझबै ने। चाची हम अहाँके साउस भेलहुँ आ साउस नहि हम पुतोहु नहि, अहाँके पुतोहु नहि मानब, हम बेटीके दर्जा अहाँके देब। अहाँ हमर आइसँ घरके लक्ष्मीनिया छियै, हमर बेटी छियै अहाँ। चाची अहाँ सनके सास दुनियामे केओ नहि हेतै जे भूलल भटकलके अहाँ सम्हारि कऽ राखै छियै, अपना घरमे रखै छियै। अहाँके बेटा हमरा साथ गलतियो केलक तऽ अहाँ अपना घरमे हमरा राखि लेली। चाची अहाँके अरे माय अहाँके एहसान हम केना भूलब से कहू। दुल्हन धीरे धीरे